चली की भेलौ रे की भेलौ आँय, ओना किया कर रहल छ तू हाँ, ले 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 बैग धर जो जो कनिया के आब रख चल अंदर आ कहलिए बौआ हम कनि आबै छै बनेरी बाबू के ओतऽ से कथी छै ओकरा तो भाईजी है उपनयन नहि है हाँ। मड़बा बने है देखने आबै छै बनेरी मड़बा पर चढ़लै कि नहि चढ़लै ठीक छै ठीक छै हाँ आबै छियै ठीक छै आबू जा चलू ना अच्छा चलू अहाँ अबै छी एक मिनटमे पैर धो कऽ अबै छी अहाँ चलू हम पैर धो कऽ ना ना हम चला दै छी कनि अरे ना ना अहाँ चलू ना अहाँ हम चला कऽ अबै छी धो कऽ पैर पैर धो कऽ अबै छी साफ हम लागै छियै हाँ बड़ साफ बड़ साफ अहाँ घरमे चलू हम आबै छी बड़ साफ लगै चलू छी। ना अहाँ। अरे अबै छी चलू ना चलू ना तऽ एना हम छुआ जे नहि, चना नहि। भागै छी से अहाँ अन्दर तऽ चलू हम पैर धो कऽ आबै छी लाउ ने हम चला दै छी नहि अहाँ नहि जेबै तऽ हम जाके की करबै अन्दरमे से कहू अरे कहै छी अहाँ 2 मिनट चलू हम 1 मिनटमे आबै छी अहाँ धो पहिले अच्छा हम धोबै छी लाउ ने हम धो दै छी साबुन से धो दै छी अहाँ- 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 लाउ ने साबुन से धो दै छी नहीं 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 अच्छा, नहीं चल। अरे हाँ तो चल चल चलू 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 देख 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 बस पैर धो चलू ने अरे पैर धो के आबै छी पैर धो के आबै छी जाउ ना पोता कहीं तुम तुम कखन से हमर फोन गनगना रहल है चलू चलू केने अहाँके माइकी ई छौरा हेलो हेलो हाँ मगरवा की भेल अखन तऽ फोन कऽ दै छियै अरे मुर्गी फार्म के पास आ गेल रहियै मुर्गी फार्म के पास चलल छियै हाँ अरे मुर्गा फार्म से तखन के हमरा मतलब हटि के हमर सासुर ओ हटि खाओ अरे हे भगवान तू ओते जल्दी की आबि गेल अखन तऽ हम अयबे केलियै नैहर से सासुर हमरा रहल नहि गेल ओहि दुआरे हम चलि एलियो तऽ हमर सासुर केना के होइते हम बता हम पूछैत पूछैत चलि लेबो ना तोर ससुर अरे। के की नाम हो या सै के नाम की कोई हो? देखते तऽ की कहते छौरा की होय कहि देबै ना मौसा के बेटा है कहि दिहे मौसा के बेटा हाँ चाहे मामी के। मरबेबे तू हमरा मरबेबे ठीक छै या हाँ हमर भैंसुर के नाम छै चुनालाल आ अच्छा सै के चुनालाल ठीक हाँ अरे तुरी के आय ककरा से बतियाइ छै भैया भैया आहा हमरा नहि सिखाउ अहाँ भाई से बतियाइ छै मामा के बेटा आबै छै मामा के बेटा आबैया आम लऽ कऽ ओ आम बिसरि गेलियै ना तऽ हमर भौजी खाना तऽ कहलकै साथी लऽ आबै आइ लए। से नहि होती ते ओ बिसरि गेलियै आम ताहि दुआरे भौजी भेज रहल छै मामा बेटा के कहलकै बौआ आम दऽ अबियौ ताहि दुआरे बुझलियै आओर कोनो बात नहि हमरा 6 महीना भऽ गेलियै मोन हमरा चपचपाइ जाय चलू ने अन्दर आउ ने आउ ने अरे चल आयल ओ छोरा चलि तऽ की कहतै तऽ अन्दर से निकलि जाबै ने की बात छै चुप रहू अहाँ दीदी गोरा कते गर्मी देखा छै के देखा के चलू ने। अरे नहीं से हाँ चल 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 चलो किया ना भागै छियै चलो चलो तखन के चक चुक देख रहल छियै चलू ने देख चलू देखी तऽ देखी तऽ छोड़ू ना देख चलो कोइ छी आंगन में यौ भाई साहेब हाँ हाँ हम छियै हम छियै ए चूना लाल के अंगना इहे छै देखाई नहीं हो देखाई नहीं हो देखाई नहीं हो ये तोर सासु हम हौ? कहली हमर मामा के बेटा है हाँ आब अरे हाँ यौ हाँ। हमर मामा के बेटा अइलै ओ ई प्रणाम मामा के बेटा है प्रणाम प्रणाम निके रहो निके रहो निके रहो ई राखू राखू रे हम बिसरि गेल जाओ छलियै हन बटने आओ गाँव सब में बटने हाँ आओ दऽ दियौ बेन के तौर पर बेन के तौर पर गाँव में दऽ एतनी दियौ। में बन दै ला हम अरे, अहू में छै। पीछे से आ एहो में छै जाओ ई सर सनेश अहाँ हम जब दै लागला हम नहि जाइ छी जाउ ने, हे, हे। हमरा यो सर सनेश कतौ से आवे है ना त लोग बटने आवे किया त अच्छा, नजर ठीक छै, उतर हमरा लागल नहि रहै है। सिखाबू अच्छा ठीक छै गै दीदी केहन हो गे समझाबै बुझाबै नहि छी कोनो पता कटपिंग कर आँय? कट सिंगल है तो ओहिमे सार के पिन मारि दियै रे हाँ बथान पर बैस कर तू अखन हमर 6 महीना से पड़ले हन से हमरा मोन खान खान गे दाइ हम घर में रहब गे केहन हो तोर घर वाला गे अरे, कह 6 गे, महीना दीदी, से एहनो कोनो बात होई देखा देखा मन तो चार ठुन काटू कहीं को बाजे का तीत पर तीत नहीं कथी हमरा बाजे के तीत? पर पाहुन कर कुटुंब में तो केना बजे जा चुपचाप ठंडा लके जाओ कथी? ठंडा लके आवे के हम नहर भाग जाओ फेन देखा देखा फेन चुपचाप ठंडा लके जाओ 6 महीना पहले हमर हमरा बियाह जाय के ठंडा मन लके जाओ होता ठंडा लके जाओ ई सारे ना नहीं सुनते हाँ? एकरा ले उपाय हम सोच के आयल छियै ई सार के मारबै आ सीधे बेहोश भऽ जेतै जाओ ना सुत सार बाधा बने है बीच में की केलिए की केलिए बेहोश वाला सेंट मार देलिए एकरा मुंह पर बेहोशी के स्प्रे हाँ बेहोश कल रहते बेहोश रहते ये 2-3 घंटा तक बेहोश रहते है चल चल ना अपना दुनू बेहोश हो जाइ छी घर में चल ए फोन कर हाँ। बड़ लेकिन नीक। बौआ झुना लाल रहो, बौआ झुना, आइ रौ बा, ई छोरा कथी लए तऽ उहरायल छै? बुझह हँ, कनिया के आनि देलियै बिदागरी कऽ कऽ, घरमे रहिते सुतल आ से देखक ई एतऽ छै उहरायल। जे बात कही, बड़ नीक लगल तोरा। कनिया केकरा से हाँ हाँ कहि रहल है घरमे? साला सोनकर बताबे के। देखिए। तू बियाह कऽ लेली गे घुटवा से? आँय? हम नहि सोचै छलियौ कि तोरा एहन घर वाला मिलतौ, लेकिन एगो बात बड़ नीक लगतौ तोरा घर वाला के खिसियावे में। हाँ, रोज आयल करबो। अरे तोरी बहिन, ई छौड़ा तऽ उएह छै मोटरसाइकिल वाला, जकरा मोटरसाइकिल पर ई हमर भाबो घूमै छलै। कहलियै कि एना तऽ आब तोरा से हमरा नीक लगैत रहे क्या? हाँ, हमरा नहि रहल गेल छल, लेकिन ओहि दुआरे एना हम कोई चलि बहाना कऽ डायरेक्ट न तऽ पकड़ा जेबी। दिन देखार नहि, राति के आयल केकरो करबो। पता नहीं चले के चाही कि हमर नैहर के लोभर छै। लेकिन हमरा तऽ पता चलि गेलै जे नैहर के लोभर यऽ। चा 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 चा, के छियै यौ? के छियै? हम लोभर के है? लोभर, ये लोभर के है? लोभर के है? लोभर के है यहाँ? लोभर के? ओतऽ तऽ पहुँच गेलै, एतऽ तऽ यो पहुँच माँ, गेलै रे। हम मौसी के बेटा भेलियै ओकर। पहिले छुआ के उठि गेलै। अरे तोरी के, ई तऽ हमरा बजे नशा बनाबै के मारि के ठीक तो बेहोश कऽ देला। यौ स्वर भाई नशा। यौ पाहुन। तू हमरा यौ, हम अहाँके साला लगबै। कसार कोन सा है? हैं? तोरा हम कोनो नहि चिन्है। मौसी के बेटा गए मौसी। चुप अहाँ, चुप। सब अहाँ किया के की कर इरादा कर यऽ? छै? मौसी बेटा के खातिरदारी, मम्मी बेटा के खातिरदारी करे के। मौसी के मामा के भाई आगा चला कुछो ना हमरा रहे के। अहाँके की करना है से पहिले बताउ। हाँ? कहो के मतलब? की करना है? हाँ? कहीं ना बियाह हम कोना नहि जानै छी? हाँ? जे एहि छोड़ा साथे अहाँके कोनो चक्कर चलि रहल यऽ, हम नहि जानै छियै। हाँ, जब जानबे करे हैं तो हाँ, सही बात है, हम चाहे छी। हाँ, बियाह करते। हाँ, कायदा में रहोगे तो फायदा में रहोगे। भाईजी, ई मौगी टिके वाला नहि छौ, जा धो ककरा साथे। जाय दियौ। हाँ, जा धो। सही में हम चल जिए ता हम जाए ला तैयार छी। अरे मरे राजा, जल्दी से गोदी में उठा जा। आजा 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 मोरे भाईजी, राजा। अरे तोरी बहिनी, अपना सब रानी और हम दुनू भाईजी मिल के एकदम सही की बात। करब आब? सही बात कहला, जने ते हम रार छी तने ते तू। हाँ हाँ हाँ। हाँ। तो हम जाइए? हाँ हाँ। अब जाओ। भर के साथे जाओ, अब आज के तारीख के बाद घर में नहीं टोपल। पक्का? आज तारीख के बाद नहीं। अच्छा, ठीक छै, ठीक छै ने? तब फेर देखा। मारे तो मारे तो मन करे छल हमरा गाल ठकुच दी। ई तऽ हमरा ठकै छलै भाई। बुझक तऽ अरे बा, बुझे बौआ कि ठीके तू कहले, ठीके कहले, एकरा जायदा के इएह छोरा साथे नहीं तऽ रखते आइ कनिया के तऽ एक ने एक दिन कोनो कोनो घटना घटे जैतो घरमे। हाँ, आइ देखी गाँव समाजके लोक नहि जानलक ओते ने, नहि तऽ जानतै। भाईजी। की भेलौ? केहन कपार अपना सबके कटि गेलै से देख के सही से बात। बहु ने टिकै छै। सही बात कहले, अपना सबके जरल कपार छी, जरल कपार कहे ने किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ बापके आलुआ खेबे बड़ पकौड़ा। आँय सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै? आँय, की करियै आब? दुनू भाइमे से केकरो बहु नहि छै, की करियै? जे हो है, एकरा बियाह कऽ देलियै तऽ एकरो बहु नहि टिकलै। की कहै छै बौआ? भाईजी। आँय। ने अहाँके बहु टिकल ने हमर बहु टिकलै हन। हम तऽ बियाहे नहि केलियै। आँय, आ तोरा बियाहो कऽ देलियै तऽ तोरो बहु नहि है। तऽ आब की करबह? की तू लऽ ले, ऐसे नीक बियाह कमाइ खायब अपन। एकदम सही बात कहलकै हमर भाय, सही बात कहलकै। आब एकेटा है कन काज रहि गेलै हमरा सबके, एगो बतू लऽ के आ चौक पर जाके बैठ जेबै। आँय, आ पट्टी पर 50 रुपया लेबै, बढ़िआँ रहथिन।